नमस्कार, हम संजीव कुमार झा। अखन अपने सब देख रहल छी टीवी टुडे। कार्यक्रम है चुनावी चर्चा परिचर्चा। अगहन 4 गते के प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा के चुनाव आबि गेल अछि। उल्टा गिनती शुरू करऽ लागल ई लोकसभ। एहि क्रममे हमसभ महोत्तरी निर्वाचन क्षेत्र नंबर 3 में प्रतिनिधि सभा के जे उम्मीदवार छथि एल्सा झा, एकीकृत शक्ति नेपालसँ ओ उम्मीदवारी देने छथि आ बहुत मेहनत कऽ रहल छथिन। महिला उम्मीदवार छथिन, कनिक परेशानी तऽ बेसी होइ छै, लेकिन ओ मेहनत बहुत जादा कऽ रहल छथि। जे तरीकासँ अन्य अन्य क्षेत्रमे मध्य प्रदेशके बहुतो एहन क्षेत्र छै से महिला उम्मीदवार विहीन छै, ओहिठाम जतऽ लोकतांत्रिक समाजवादी पार्टीक अध्यक्ष मोहन ठाकुर आ जनता समाजवादी पार्टीके उम्मीदवार हरिनारायण यादव जेहन जेहन उम्मीदवार सब छै, ओहिठाम हिनकर ई पहिल बेर उम्मीदवारी देला हँ। हिनकर केहन तैयारी छनि, कोन एजेंडा लऽ कऽ फील्डमे जा रहल छथिन, जनता सबके केहन हिनका ऊपर एकटा जे आश्वासन दऽ रहल छथि, एहि विषय सबमे हमसब केन्द्रित भऽ कऽ एल्सा झाजी संगे बातचीत कऽ रहल छी। हुनका पहिले स्वागत करै छी। एल्सा जी, अपनेके स्वागत अछि। केना अनुभव रहल अछि क्षेत्रके अखन के? बहुत पॉजिटिव। हाँ, स्वीकार कर रहल छै हमरा सबगोटा। एकीकृत शक्ति नेपाल पार्टी से अपने जे उम्मीदवारी देलियै, अन्य पार्टी अपनेके नहि भेटल। एहि पार्टीके तऽ हमरा बुझाइए क्षेत्र नंबर 3 मे संगठन अछि। नहि छै, बिल्कुल नहि छै। जेहन फेस मात्रै अब नयाँ छी महोत्तरी है, लेकिन फाइट वेट ओतेके छै हाम्रो शरीरमे। पार्टी पनि नयाँ छै। नयाँ बेना रोजरी पुरानो नयाँ फैलाने गरी एप्रोचेस वैसे से अलग बात नहीं चली, लेकिन जुन किसिमको अखन तक त्यसको प्र्याक्टिस सबै इम्प्याक्ट वैसे दूर रहल छ सब नयाँ विशुद्ध छै जुन पर अखन तक किसिमले चाहिँ हाम्रो नयाँ सोच लगे। ओतेक हिम्मत केना भऽ गेल अपनेके, जाहिठाम लोजपाके अध्यक्ष, जसपाके वरिष्ठ नेता, मंत्री बनल बनल लोक सबके बीचमे चुनाव लड़ी, जाहिठाम एतेक घमसा घमसी भऽ रहल छै एकटा क्षेत्रमे, महोत्तरी क्षेत्र नंबर 3 मे, तहिना सप्तरीके 2 नंबर छै, जाहिठाम अहाँके सब पूरे देशके नजर छै। दुनू मधेशवादी दलके दुनू अध्यक्ष लड़ल छथिन, ओहिठाम ओहि तरीकासँ भऽ रहल छै गठबन्धन छै, 5-5 दलीय गठबन्धन छै, नेकपा एमाले जसपाके गठबन्धन छै। ओहिठाम एकटा नया पार्टी, जे पार्टीके संगठन नहि छै, ओहि पार्टीमे चुनाव अपने ले। देखियौ, कोनो काज करैला संगठनके आवश्यकता बहुत जरूरी रहै छै, लेकिन हमर संगठन तऽ 42 साल से छै ओहिठाम। जन फैमिली जन ज्ञान वो हमर संगठन नहीं है। पोलिटिकल संगठन नातावाद कृपावाद नहीं, लेकिन नातावाद कृपावाद ओहिठाम से तऽ हमरा ओ सब सजेस्ट नहि केने छथिन ने ओकरा। लेकिन हिम्मत कतऽसँ एलै कहबै तऽ जानकी जीके आशीर्वाद से, आ जानकी जीके माँ दुर्गाके अपन अपने के पार्टी के एकीकृत शक्ति नेपाल के की छै योजना, के छै कोन तरीका से चल योजना? जेना दोसर पार्टी सबके छै, नेपालके स्वाद नेपालमे जे नीड छै सबगोटा योजना एजेंडा तथा तथा ओहने सेम से लगैत रहै छै, लेकिन लिडरसिपमे अन्तर हो छै। एहिके एकीकृत शक्ति नेपालमे जुन किसिमके लिडरसिपके ग्रुप छै ऊ फरक छै। हमसब सबगोटा नॉन पोलिटिकल बैकग्राउंडके जेना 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 कांग्रेसके डेमोक्रेटिक प्रजातांत्रिक धाराके मानै छै, जेना कम्युनिस्ट कम्युनिस्ट धाराके नेकपा एमाले छै, माओवादीके मानै छै, अपने सबके पार्टीके कथी मानल जाय? अपने सबके हिन्दू धर्म ओहि पुरातनवादी अथी से चीज सब जनतामे लागि रहल छै। आ जतऽ एहिठाम अंग्रेजी आब एतेक मतलब तीव्र गतिमे बढ़ि रहल छै, ओहिठाम फेर अहाँसब संस्कृतिके बात कऽ रहल छी, अहाँके पार्टी कऽ रहल ई सर्वाइव कऽ सकबै जनता? देखियौ, एक कोनो चीज एहन होइ छै कि अहाँके अर्थमे जेना सूर्यके अहाँ परिवर्तन नहि करबै, केनाकि अटल सत्य छै, है ने? तऽ कोनो चीज अपनो सबके एहन छै कि सत्यताके अहाँ मोड़ि नहि सकै छी, ओ सत्य छै, यूनिवर्सिटी। तऽ नेपाल जे छै ने पूरा सनातन धर्म पर एना कऽ एकटा भगवतीके कहू अथवा भगवानके हाथमे ओकर एकटा अथी छै कि तऽ ओ सनातन धर्मसँ अलग किसिमके प्राइवेट सब कुछ पालन छै, लेकिन नेपालके कॉन्टेक्स्टमे ई सब चीज सब वर्ल्डोमे देखो विद्रोही छै, विद्रोही सब स्वभाव, लेकिन अपन सबके हमेशा की रहै कि पीस, शान्ति, शान्ति क्षेत्रमे। तऽ अखन अखन एहन प्रैक्टिस भऽ गेलै कि नेपालके सार्वभौमिकता पर असर कऽ रहल छै। खाली अपना संगठन आ अपन जे पार्टी ओहिके बारेक बियोन्ड ओहिके परिधिके बाहेक जे सोच दै नहि रहल छै कि ई सब चीज लागतै कि एहिमे परिवर्तन आ सकै छै। ई परिवर्तन कऽ कऽ नेपाल अन्तर्राष्ट्रिय लेभलमे हिन्दू राष्ट्र घोषणा होब, अहाँके नाम कुछ है तऽ अहीँके नाम होइन, अहाँके एखनके एउटा एडप्ट करब, अहाँके नाम चेन्ज कऽ देत तऽ अहाँके ओ चीज पसन्द नहि हेतै। अहाँके मम्मी पापा अहाँके जे आयल है पछाडि यहाँके जुड़ल है ओ पहिचान अहाँके केओ छिनत तऽ केहन लागत? नेपालके पहिचान छिनऽके कोनो भी अपना सबके जतेक छथिन राष्ट्रिय नेता सब अथवा अन्तर्राष्ट्रिय लेभलमे ई केकरो अधिकार नहि छै। नेपाली हिन्दू तो पर ठाढ़ भेल देश छै, लेकिन जनता नहि छै। जनता विश्वास किनका पकड़तै? जेनाकि अहाँ सबके पार्टीके जे प्रतिबद्धता पत्र है, अहाँ सबके पार्टीके जे विजन है से और राप्रपा नेपालके विजन है से बहुत बहुत मैच करै छै। मैच एहि हिसाबे करै छै, ओसब हिन्दू राष्ट्रके वकालत करै छै, ओसब हिन्दू राष्ट्रके वकालत करै छथिन। लेकिन अखन जे चुनावी गठबन्धन भेलै से नेकपा एमाले संगे राप्रपा नेपाल कऽ के आयल छै, जे राप्रपा नेपाल संहिताके विरोधी, सॉरी संहिता कहै छै, हिन्दू राष्ट्रके विरोधी छै, धर्मनिरपेक्षताके पक्षधर छै। हुनका सब संगे राप्रपा काल्हिखन अपना ही सब ई सब ई मुद्दा विषय वस्तु बनेने रहबै आ काल्हिखन दोसर संगे नहि मिलबै जे हिन्दू राष्ट्र विरोधी संगे ओहिके कोनो गारंटी छै? नहि, एहिके प्रूफ अपने हमसब दऽ देलहुँ, कैलाकि हमसब कोनो पार्टी संगे आबद्ध होबऽ नहि गेल। राप्रपाके केसमे हिन्दू राष्ट्र राज संस्थाके सहित लेने छलखिन तऽ हुनका सबके अखन जे गठबन्धन भेलैए सब एहि सबमे की छै कि चलू हम अहाँ मिलकर राज करै छी, राज करै छी, सेवा करै छी नहि। आइदर ओसब हिन्दुत्वमे कन्भर्ट भेलखिन, हमरा खुशी लागल जकरा सङ्गे सङ्गठित भेलखिन हेँ अखनके जे मिली महत्व छै नि भेलमे आओर राप्रपा आइ धेरै अपन विजनसँ ई दुनूमे चाहिँ कोनो भऽ सकै छै। लेकिन हमर सबके की है कि हमसब जा सकै छथिन नि केकरो सङ्गे लऽ सकै छथिन। आ एउटा आरोप अगर छै कि चलू अहाँके तऽ भोट करेक्शन अगर काटा आयल छै ताहिसँ अहाँ बिल्कुल भी नहि, हमरा सबमे मिक्स नहि हेतै। हमसब एक्सपर्टाइज लेवलके आदमी छी, एक्सपर्ट विजन बात हमरा सबके डेवलपमेंट छै, लेकिन हिन्दुत्व पकड़िकऽ अपन जड़ि पकड़िकऽ अपना आपके बेच कऽ नहि, अपना आपके नाम परिवर्तन नहि करै छै। जे चीज पार्टी अपना आपके बेच लेने छै, सब बेच लेने छै अपना आपके। कहाँ विजन मिललै तऽ? कांग्रेसके विजन कतऽ गेलै, कम्युनिस्टके विजन कतऽ गेलै? अखन तऽ विजनके तऽ खिचड़ी पाइ गेल, खिचड़ी पाइ। प्रतिगमनके विरोध है, प्रतिगमनके विरोधमे गठबन्धन बनल छै शायद हिन्दू धर्म धर्मनिरपेक्षताके लेल नहि छै। एक चीज अपना जनता जनता नहि पतिएतै, जनता एहि भोट नहि देतै ताहिके लेल गठबन्धन नहि छै। जनता फटबै चोइस चाहिए जनताके, नयाँ फेसेस सब आयल छै होइन, ओ कसो कोनो मतलब बाजारमे कोनो चर्चा परिचर्चा नहि छै। जेना एहि बेरके चुनावमे छलै मुख्य एकटा विषय वस्तु बनै छलै जे स्वतंत्र उम्मीदवार सबके चर्चा परिचर्चा, स्वतंत्र उम्मीदवार बेसी संख्यामे चुनाव जीत रहल छै तेहन चर्चा छलै। स्थानीय तहके चुनावके बादमे स्थानीय सरकारके गठन भेलाके बादमे एहि तरीकाके वातावरण रहै, लेकिन एहि चुनावमे जखन जे प्रदेशके संघ सरकारके संघके दुनूके जखन चुनावके जखन प्रचार प्रसार शुरू भेलैए तऽ ओहिमे नहि देखाइ रहल है स्वतंत्र उम्मीदवार। स्वतंत्र उम्मीदवार हुनको नहि कहल जा सकै छै, प्रभु शाह जीके सेहो नहि कहल जा सकै, मतलब हुनका जाहिमे पार्टीके टिकट रहै वो स्वतंत्र उम्मीदवार हुनको नहि कहल जा सकै छै। लेकिन मने खासो खास जे स्वतंत्र उम्मीदवार छै हुनका तऽ कतहु चर्चा नहि छै। नया अध्यक्षके केना चाहि रहल छै जनता? हम तऽ एहि चीजके मानय लेल तैयार नहि छै आओर जनतो नहि मानय लेल तैयार छै। नया चाहे पुराना पुराना फेसके लोक सबके चाहि रहल छै। देखियौ अब अखन भर्खरै जब विश्वास हारि गेल छथिन, काज नहि केलखिन तऽ कोनो एकटा ऑर्गेनाइजेशनमे से छुटि कऽ हम स्वतंत्र छी कहि कऽ कहनाइ एकटा होइ छै ने कि डिवोर्स भेल छी लेकिन हम विवाहित नहि छी, ई वला बात भऽ गेलै कि। तऽ ओहन चीजके हम सम्बोधन नहि कऽ रहल छी। हम की कहि रहल छी जे ई नहि नहि नया फेस जे अपने कहलियै नया फेस पर कहलियै, नया फेसके लोग रुचानि नहि रहल छै, नहि युवाके चर्चा छै, नहि अहाँके नया फेसके चर्चा छै। वो धनुषा मतौरी सर्लाही मधेश प्रदेश लगायत अपने एरिया पूरा अपने देख लिया, तिनको चर्चा नहीं छै। वह फिर उपेंद्र यादव, वह मोहन ठाकुर, वह रघुवीर महासेठ, वह दुली महासेठ, वह अनिल झा, हुनके सबके चर्चा छै। ई सब चीज तऽ ई गठबंधन के पूर्ण गठबंधन से नहि होबे पड़लै जनतामे तऽ एकटा इहो पड़लै। आइ जनता जहाँ महोत्तरी निर्वाचन क्षेत्र नंबर 3 में गेलै गेलखिन आब, लेकिन चर्चा तऽ ओहिठाम मोहन ठाकुर आ हरिनारायण यादव होइ छै। राम आधार कापड़ के होइ छै, एलसा झाके ओहो पढ़ली ने, एलसा झा आयल छथिन, नया अनुहार छथिन, हुनका एक बेर देखल जाय जी, से तऽ नहि भऽ रहल छै। धीरे धीरे हेतै एकटा। आ दोसर बात की छै, जनता के चॉइस नहि छलै तऽ एहिसँ चर्चामे नहि छलै। अब तऽ धीरे धीरे हुनका सबके अगाडि हम बढ़ि रहल छी, तऽ हुनका सबके एकटा चॉइस छै, लेकिन चाहथिन कि प्रगति होइ हमर बच्चा। हालाँकि ई रिजल्ट सब एक हरेक दोसर 5 घरके बाद अहाँके सब जे एकदम नीक एजुकेशन बैकग्राउंडके अखन ओहि जगह पर नहि छै, नेपालमे नहि छै। नेपालेके बात कर रहल छी कि व्यवस्थामे हुनका सबके लेल स्पेसे नहि छै, एहिठाम रहिके की करतै, सबगोटा बाहर जाइ छै आ खुश छै अभिभावक। आ तकर बाद 7 दिनके बाद की भऽ जाइ छै कि हमरा हमर बाल बच्चा नहि देखैए। गाममे तऽ कते दिनसँ रहै छै? सिन्स 1 month on this. गाँवमे कते साल आबि रहल? हमरा तऽ आयल छै समय, हमर गाममे तऽ हमरा तऽ बहुत प्यारा रहै, बहुत चीज बहुत दिन पर आयल छै। सालमे अबै छी, एहन नहि छै कि नहि अबै छी, लेकिन लागै बादमे कते दिन पर आयल? हम तऽ केन्द्रसँ भीड़ मतलब आयल आदमी छै एहिठाम, तऽ हमरा एहिठाम डॉक्टर पास जेतै ने। प्रदेशमे तऽ चुनाव लड़ल छै, काठमाण्डू रहल जगहमे तऽ चुनाव जितलाके बाद कते दिन पर आयल? कते दिन पर हमरा ओहिठाम नहि अबै छै ने, जनताके गुनासो छै जे एक बेर जीत के जाइ छै, जेबे नहि करै छै। तऽ हमर सबके एकटा एहि चीजसँ हम की कहऽ चाहै छी कि हमर जे पार्टी छै, ई पार्टीके प्रोटोकॉल भीतर एकटा हमर सबके नियम पालन की करऽके छै, एक व्यक्ति एक कार्यकाल। मतलब यदि हाम्रो जनता ठानै सके कि नहि एहिबेर हमर सबके रिप्रेजेन्टेटिभ अहाँ छी, अहाँ हमर सबके साथ रहू, तऽ हम हुनका सबके साथ बैसल हमरा 5 साल, ओहिसँ ज्यादा नहि, फेरसँ हम बैठिकऽ आबऽ नहि सकै छी। लेकिन ओ 5 सालमे हमरा जतेक भी महोत्तरीके एक्सपर्टाइज छथिन, जतेक भी यूथ सब छथिन, हुनका सबके लऽ कऽ 5 वर्षमे, 3 वर्षमे हम कऽ सकै छी, लेकिन हम कहै छी 5 वर्षमे महोत्तरीके रङ्ग रूपमे जे हाइट हेबै, ई अखन तक केओ नहि पूरा करने। सबसे पहिले तऽ एहिठमनके शिक्षा स्तरके उत्थान करब। जेना करै कुछ अपना आप में एक विश्वास है, इसी विश्वास विश्वास जनता लग राखू, जनता देख रहल है कुछ अपने शिक्षा के केना जेनाकि मानि लिअ किताब तऽ है ओ तऽ बतायत ने, जे पाठ्यक्रम छै कैरिकुलम नेपाल सरकार बना के देने छै, ओ तऽ अपने ओते सांसद ओते चेंज बात नहि, ओ चेंजेबल एकटा चीज के दोसर नहि चेंजेबल छै छै, लेकिन अपने ओते मानि लिअ अपने ओहन पैघ होते ओहिठाम तऽ ओहो चेंज करैके लेल बड़के लड़ाइ लड़ऽ पड़तै, ओ चेंज नहि कऽ सकै छै। दोसर टीचरके अहाँ शुरुआत कऽ नहि सकै छी, एहि जिला से ओहि जिला करऽके लेल बारह बखेरा बतिया पड़ै छै। प्रदेश सरकारके हैसियत नहि छै टीचरके शुरुआत करऽके, तऽ अहाँके शासन भऽ गेल अथी शुरुआत करा देबै हुनका, बुझलियै। आओर हुनका सबमे जे एकटा राजनीतिक जे संघ संगठन बनि गेल छै, ओहूमे अहाँ नहि किछु कऽ सकै छी। अहूँके लोक रहत जे संगठन हमरा काल्हिके दिनमे सहयोग करब, अहाँ की कऽ सकै छी, केना करबै से बात। एहिके लेल हम अहाँके एकटा खूब नीक बात की कहै छी, हमेशा ओना अपनेके अपनेके बैकग्राउंड शिक्षण देखने हेबै, अरबी यूनिवर्सिटीमे पढ़बै छियै तऽ अपनेके बेसी अनुभव हेतै। तऽ अखन तक जाइ जते स्कूल सबमे अप्रोचेस केने छी, ओहि स्कूल सबमे जे परिवर्तन आयल छै, ओ परिवर्तन हमरा निमन है। ठीक, दोसर भी चीज पेपरो बनाबऽके लेल हमरा पेपर शुरुआत करऽ नहि पड़तै। टीचिंग फैकल्टी केहन छै ऑन गोइंग, जेना डॉक्टरके प्रैक्टिस होइ छै ने, टीचिंग उहे प्रैक्टिस छै। टीचर नहि कहियो परफेक्ट नहि होइ छै। हमरा सबके लेल हरेक विद्यार्थी एकटा केस, एकटा नयाँ दिमाग छै ने, तऽ ओकरा सबके हरेक जेनरेशनके गैपमे कोन आधारपर अहाँ शिक्षा देबै, तऽ शिक्षामे परिवर्तन आनाइ जरूरी छै। पाठ्य पुस्तकमे हरेक 5 सालमे परिवर्तन आबऽके चाही करिकुलममे। आ दोसर स्थानीय करिकुलमपर हमसब अखन तक कतेक काज केने छी, नहि केने छी, हमरा पता नहि अइ, हमर नॉलेजमे नहि अइ, तऽ हमरा केओ गोटा पढ़ा दिअ करिकुलममे, स्थानीय करिकुलममे अहाँ सब की काज केने छी। ओ नेता सबके हमरा तरफके, हमरा तरफसँ हम ओहिठामसँ शुरुआत करबै। स्कूलिंग सेक्टर अहाँके एजुकेशन फील्डमे टीचरके तालीम देलाके बाद ओ टीचरके प्रैक्टिस करत तक ओहिठाम ओ ट्रेनर सब छै, केओ नहि केओ नहि जाइ छै। ट्रेनिंग बजेट खर्च करैला होइ छै, पर्सनालिटी टीचर्स पर्सनालिटी डेवलपमेंट के कैला हमरा के रोकतै, हमी मात्र थोड़ी न। आइ कतेक टीचरके ट्रेनिंग देने छै, कति टीचर कहब से पता नहीं, 385 स्कूल के साथ है नाम रिकॉर्ड। महोत्तरी जिला के कएटा महोत्तरी में 3 नंबर क्षेत्र के महोत्तरी निर्वाचन क्षेत्र नंबर के कएटा स्कूल के टीचर के ट्रेन केने छै? हम एकोटा स्कूलके अच्छा महोत्तरी जिलामे नहि केने छी, कियाकि आइ तक 5 सालमे हम और 11 बेर हम फाइल देने हेबै, एकोटा अप्रूव नहि होइ छै। ताहिसँ यदि ई चीजके परिवर्तनके लेल राजनीतिक पावर चाही तऽ राजनीतिक फील्डमे उतरने ये परिवर्तनके लेल हमर टीचर सबके रोक देबै झाड़ू सांसद छी रोक केना चाही, लेकिन ओ जे बेसिक परमिशन यहाँ तऽ ओहि फील्डमे ई चीज काज कर सकै छी, ओ परमिशन नहि भेटलाके चलते एहि दबाव पड़तै। ई नहि छै कि युवामे अथवा कोनो भी एक्सपर्टमे ई नहि छै कि हम अपन जगहपर ओहिठाम जाकऽ हम सेवा करै छी, लेकिन अहाँ सेवा ही करू नहि देबै तऽ प्रगति कतऽसँ हेतै, चेंज कतऽसँ हेतै? हमरा एहन हमरा शिक्षामे मात्रै नहि छै, बहुत चीज नहि छै, स्वास्थ्यमे नहि छै। देखिए अते टचमे छी, जनकपुरसँ टचमे छी महोत्तरी, पर एहन अहाँके बेरी कि हॉस्पिटल है प्रादेशिक तऽ अस्पतालमे बहुत सुन्दर बिल्डिंग रहल बढ़िआँ छै, बहुते नर्सिंग होम सब तऽ पता नहि डॉक्टर ओहिठाम छै ने, डॉक्टर तऽ छै, हमर ज्ञान नहि करै छै, हम हमर विजिटमे हम नहि देखल। आ डॉक्टर नहि काज, डॉक्टर नहि काज करै छै कि पेशेंट ओहिठाम नहि रहै छै? ट्रस्ट कहाँ जितऽ सकलै तऽ आइसँ 25 वर्ष पुराना होइ छै, आइके नब्बे डॉक्टरमे कतना रहै छै? ई एडवोकेसीके कमी छै। आ दोसरमे अपन जगह से डॉक्टर इंजीनियर प्रोडक्शन होइ छै, लेकिन अपन जगह पर आबिकऽ काज करऽके वातावरण अथवा कॉन्सेप्ट जे छै क्लियर नहि भेलाके चलते ई अवस्था छै। आ महोत्तरी डिस्ट्रिक्टमे एक से एक अहाँके कॉग्नेटिव लेवल वैचारिक रूपसँ एक्सपर्ट लेवलमे बहुत हाइट भेल जगह छै, हुनका सबके आब अवश्य आबऽ पड़तै। ई एहिठामसँ हमर आह्वान छै सबके कि ई आब कतेक 46 सालसँ कोन कोन दल एलै, कति कति एलै, कति परिवर्तन भेलै, आबो अहाँसब एबै बजब, आओर उतरू सँगे काज करै छी। लिडरशिपमे अहाँसँ छोट कहीँ हम भऽ सकै छी, लेकिन नियममे नहि छी तऽ आज आब तऽ सम्हारि लिअ अपन तकर, चलू बढ़ाबै छी अपन दाम। कते गोटे बहुते गोटा छै, हजारोके संख्यामे छै। अखन अहाँके दलमे एहिठाम अहाँके चुनाव कमतीमे 20,000 वोट छै। वोट चाही, हम काजके लेल करै छी, वोट तऽ हमरा सब गोटा देथिन, पहिला रहथिन हुनकर सबके सपना छै, हुनकर सबके घरके नियम। अच्छा ठीक छै, बेटी से बेटीके तऽ लगानी किछु ने किछु तऽ हो बनेगा, बेटीके देबी तब ने लगानी हेतै, बेटीके ने पहिले लगानी करऽ पड़लै तब नहि देतै, बेटी पर अभिभावकके लगानी तऽ अभिभावकके लगानी केने छै, बेटीके एहन पढ़ा देने छै, आब बेटी बेटी बेटीके एहन बना देने छै नॉर्वे यूनिवर्सिटीमे पढ़ा रहल तऽ बेटी अपन धरि की सब देलकै महोत्तरी जिलाके आब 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 बहाना नहि बना सकै छी अपने, अपने की कहब पड़त जखन अपने के एहन लायक बना देने छै जे कारण ताहिसँ आब हिम्मत भेलै ने उठौला। अच्छा हिम्मत हमरा एकटा देखा दिअ कि कोनो भी अखनके प्लेटफॉर्ममे 36% अहाँ सब कहै छियै, आ हम देखै छियै पॉपुलेशन सामाजिक कार्यक्रम काज सबमे सेहो बहुत इन्वॉल्व रहै छै। सोशलिस्टिक हमर लाइफ स्टाइल एहिठाम कोन प्रकारके देखै छियै जे काज होइते तऽ जनकपुरमे होइ, जनकपुर तऽ मानि लिअ एहिठाम तऽ रहन मौसममे छै, महोत्तरीमे धन्ना बेसी फरक नहि छै, बहुत बहुते रिकॉर्डे खेलक महोत्तरीमे हाथ छुपै छै, जनकपुरमे आबि जनकपुरमे खेलक तऽ प्रोग्रेस नहि होइ छै। की की समस्या सब देखलियै, मतलब जुनून जनून छै ई चीज चेंज भऽ जेतै। मानि लिअ अपने एतेक बढ़िआँ यूनिवर्सिटीमे क्लास लै छियै, अथी जे करै छी तऽ ओहिना तऽ नहि लैत हेबै, किछु ने किछु तऽ आदमीके किछु खूबी होइ छै ने। अपने की बुझाइए ओहोमे सांसदमे लगल छी, दिग्गज दिग्गज खेलाड़ी सबके सङ्गमे छी, जे चुनाव जीतैत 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 लास्ट अवस्थामे सब ओहिठाम छै, मंत्री जंत्री बनल लोक सबके बीचमे छी, अपने की बुझाइए की छै जेन्यून जेन्यून विषय सब किछु? एकटा एकर मूल आधार शिक्षा छै कि जै हम शिक्षामे प्रवेश केली तब ई सब चीज सब बुझली। शिक्षामे ओहो मैनेजमेंट लेवल पर एजुकेशन मैनेजमेंट, एजुकेशन लीडरशिपमे छै इन्वॉल्व भेल, तऽ लीडरशिपमे मैनेजमेंट पर्सपेक्टिव तऽ अबै छै। तऽ अहाँके एजुकेशनके जे पर्सपेक्टिव है आदमीके समझमे ई नहि अबै छै कि एजुकेशन स्कूलसँ आओर कॉलेज तक इन्ड भऽ जाइ छै बुझै छथिन, लेकिन एहिठाम ई नहि होइ छै। एजुकेशनके बहुते ब्रांचेस सब छै, ओहिमे अहाँके जे महोत्तरीमे आबऽ चाहै छी बाल विकास योजनासँ लऽ कऽ यूनिवर्सिटी तक अहाँके ओहिठमन मिनिमम चार्ज आओर फ्री लड़की मतलब जते भी छथिन यूनिवर्सिटी तक अहाँके पढ़ैके सबटा अहाँके अन्तर आबै छै। फ्री केला से की? एहिमे स्पेशली इन्वायरमेंटमे हैप्पी हैप्पी स्थानीय सरकार, प्रदेश सरकार, सरकार संघ सरकारके नहि, आओर संघ सरकार नहि छै, स्थानीय सरकार, प्रदेश सरकार, दुनू सरकार साइकिल दैत कभी मदद करैत होइ। एकटा दोसर दीवा आवाजाके व्यवस्था केने छै नहि। आइ अहाँ इसकुलमे जाके देखियौ, कएटा साइकिल लऽ के आयल छै बच्चा इसकुलमे। दीवा खाजा खायके लेल सब बच्चा पहुँच जाइ छै, लेकिन साइकिल लग ओहिठाम नजर नहि अबै छै। साइकिल दऽ देलखिन, रास्ता इसकुलके देखा देलखिन, लेकिन इसकुलके रास्ता मात्र देखाला से इसकुलमे पठन पाठन हेतै कि इसकुलके इंटरनल व्यवस्था सेहो भए गेलै? नहि एलै बच्चा तऽ ओहिठाम बड़ प्रमुख दोषी टीचर। School management, school management, headmaster, headmaster आ हुनकर जे व्यवस्थापक सब छथिन। एकटा शिक्षा हम देखलहुँ, हम जोड़ि रहल छी अहाँके, स्वास्थ्यके ओहे हालत अइ कि एकटा फर्स्ट एडो पढ़ा देतै नीकसँ तऽ बहुत बढ़िआँ बात छै ओहिठमा, लेकिन ओहो चीज प्रश्न चिन्हमे। हमर रिसर्चमे जे हम अखन तक जा रहल छी आ देख रहल छी, जेनाकि अहाँके आधार की तऽ शिक्षा, स्वास्थ्य सबगोटा बजै छै, लेकिन की लगानी अखन तक बजट अनुसारके डेभलपमेन्ट नहि छै, छैमो नहि। एकटा बढ़िआँ, एकटा बढ़िआँ डॉक्टर काठमाडौँ छोड़ि कऽ जनेश्वर सेवा करै हेतै जे मेडिकल फर्टिलिटी छै। 1 करोड़ रुपैआ, 1 करोड़ रुपैआ प्लस मे एमबीबीएस करती, एमडी करती आओर ओ सेवा करना हेतै। ई प्रोसेसै गलत भेलै ने, छनौट प्रोसेसै गलत भेलै ने सर। शिक्षा पैसा त हम कहै छी फ्री होबोके चाही ने। स्कलरसिपमे अहाँके कोटा, स्कलरसिपमे आरक्षण, मेरिट लिस्ट मात्रै ओहिमे रहक चाही कि नीक डॉक्टरके प्रोडक्शन हेतै। आ दोसरमे अहाँ कोटा, मतलब अपन सबके जे सिस्टम है कोटा आरक्षण, एहिसँ की कऽ देलियै कि स्पेस शुरुएसँ दियौ ने हुनका सबके ग्रोथ। अहाँ सीधे कोटामे आरक्षणमे जखने एलियै, अहाँके क्वालिफिकेशनमे नीक डॉक्टरके प्रोडक्शनमे करू, हुनको सबमे से मेरिट बनाके बीच छै, शुरुएसँ दियौ ओ सुविधा। तैसे हम फ्री एजुकेशन पे बात केलहुँ। विद्यार्थी, सब विद्यार्थी एमबीबीएस केलाके बावजूदो एनएमसी नहि पास करै छै। सब विद्यार्थीके छनौटमे समस्या भेलै नहि, सब विद्यार्थीके डॉक्टर नहि बनायल जरूरी छै। कोइ इन्जिनियर बनि सकै छै, कोइ एग्रीकल्चर एक्सपर्ट भऽ सकै छै। एमबीबीएस पढ़ल बहुतो विद्यार्थी बुते एनएमसी पास नहि कयल होइ छै। छनौटे छै ने, छनौटे प्रक्रिया छै ने। तऽ ओ छनौट ओहिठाम नहि कहियौ, पढ़ाबै करबै छनौटके बारेमे कि जखन हमसब लै छी कॉलेज लेवलमे ओहि छनौटके बात केलहुँ। लेकिन की होइ छै एहिठाम हमरा कतेक गोटाके हुनका सबके हमरा मिस इंटरप्रिटेशन करथिन कि बात केलखिन आरक्षण हटाबऽके। ई आरक्षण आर ई जे कोटा ओसब जे निकालि रहल छै ने, ई ककर हाथमे चलि गेल? इहो कार्यकर्ता तक मात्र सीमित रहि गेल तऽ केकरो बुझा गेल जे नीक बच्चा छै, पढ़ऽमे तेज छै, ओकरा एलिजिबल छै ओहिठाम जाइके, ओ बच्चा अखन तक मतलब ओकरा चीज नहि भेटल छै। जकरा 80% रहतै, 90% रहतै, ओ जा तऽ पढ़तै कथी कहै छै नॉर्मल एजुकेशन, जकर 50% रहतै ओ बतेतै डॉक्टर बनऽ। एहि छनौट प्रक्रिया गलत भेलै कि नहि? ऐसे हम अथी हम अपनेके जोड़ चाहै छी, अपनेके पार्टी संस्कृत शिक्षा पर जोर दै आओर अपने एम बी बी एस तऽ जोर दऽ रहल। एकटा विंग छै शिक्षा नहि, हम सक्षम कहलहुँ अहाँके जे सी विंग सब छै, ओ विंग्स तकके फर्टाइल बनाबऽ पर्ने कि संस्कृत तऽ बेस छै। संस्कृते से अहाँके सब विभिन्न कई लैंग्वेज सबके मदर छै ने। र ई चीज आमा मायके विषय त गाछके विषय त फले मात्र किन याद हेतै? राष्ट्रके त संरक्षण देबऽ पर्ने ने। क्या हमरा ई राजनीतिक एजेंडा मात्र छै संस्कृत? नहि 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 नहि, ई अपन सबके पहिचान है मिथिला। पहिचान होतै, लेकिन पहिचान कतौ ने कतौ हमसब अपने सब विषय गेलियै। फेर गेली वा चैनल छै। हमरा तरफ से याद कर लिया। है ना, हम अहाँके तरफ से याद करी वा जनता अपनेके तरफ से याद करी, लेकिन हमरा नहि बुझाइ अहाँके पार्टीके ई दुनू जे मुद्दा है, मुद्दा प्रभावकारी भऽ सकै छै, हमरा नहि बुझाइ। ठीक छै, हमरा एकटा चीज कहू, जखन अपने क्षेत्रमे गेली मधे जनता के गुनासो सब देखै केहन लागत जेनाकि बहुते बहुते जे अखन तक अपन लीडर सब ओहिठाम नहि पहुँचल छथि, ओहि कम्प्लेन हम सुनलहुँ। ओ अहूँ एलहुँ, आब अहूँ लऽ जायब आ लौटोके नहि आयब। हमरा एहिसँ एतेक पीड़ा भेल कि एकटा आदमी अहाँके अपन अभिभावक रोजैए, अहाँ एको बेर पलटि कऽ नहि जाइ छी गाँवमे उठावमे कि अहाँके की बुझल मतलब एतेक पीड़ा सब छै कि हमरा लग ई चैलेंजेस बनि गेलै कि एतेक हिनका सब पर आ हिनका सबके संवेदा उसमे कतेक बेर बार कयल गेल छै कि विश्वासे तऽ हिनका होइ छै कि आब केओ नीक करऽ एतै, मतलब एतेक खराब भऽ गेल छै, आब नीक केओ करऽ आयत तऽ हुनका सबके एकटा एकदम बड़का इशू लागि गेल छै, एकदम बड़का विश्वासघात भऽ चुकल छै हुनका सब। अहाँ सब ई नहि करै छी, गन्दगी ओतबे छै। है ने। एकटा देखलियै धान का व्यवस्था सब किछु गाँवमे किछु सबमे प्रगतिके नाम पर एहि तरह बाहरके छोड़ने छै। शिक्षामे अपन एहिठामके जे राज्यके घोषणा सब छै अथवा विभिन्न दलके घोषणा सब ई शिक्षामे आइ तक केलखिन कि जब तक शिक्षित नहि हेतै तब तक दोसर काज केना करतै, व्यापारो केना करतै, शिक्षिते नहि छै तऽ व्यापार शिक्षित तऽ की कहै छै ABCD पढ़ऽ पड़तै, यूनिवर्सिटी किताब पढ़ऽ पड़तै वैसे नहि छै। शिक्षाके बिन अहाँके फॉर्मलसँ लऽ कऽ नॉन फॉर्मल एजुकेशन शिक्षाके लेल संघ सरकारके बहुत जेनाकि एहिठाम जनकपुर दूटा अनेक कैंपस भऽ गेलै, रणकपुर कैंपस, दोसर यूनिवर्सिटी भऽ गेलै राजर्षि जनक यूनिवर्सिटी। एकर बाद प्रदेश सरकारके विज्ञान प्रतिष्ठान भऽ गेलै, एकर बाद कृषि विश्वविद्यालय भऽ गेलै, एकर बाद की कहै छै अपनेके वरिष्ठ विश्वविद्यालय भऽ गेलै। जाहि जगहमे एतेक चीज छै, एतेक आधार सब ने आधारके आधार माने कि एतेक च्वाइस यार सब सब च्वाइस छै अपनेके, लेकिन तैयो कहै छै शिक्षाके स्तर एहिठाम खसि गेलै खसि गेलै। दोषी के छै? दोषी जे प्रोग्राम रहल छथिन हुनको सबके छै, ककरा प्रोग्राम रहलखिन बच्चाके बच्चा तऽ पहुँचलखिन। कृषिके यूनिवर्सिटी छै तऽ कृषिके स्तर ओतेक खसल किया है, रिसर्च कहाँ दिअ सबके? जे कृषि अनुसन्धान विद्यालय अथवा सोकड खोल्ने छथिन कोन लेभलपर अनुसन्धान केने छै? हम तऽ नहि देखलियै, अहाँ देखलियै? तऽ कोनो बगान नहि देखलियै कोनो ठाम। फिशरी जब हमसब छोट छलियै ने तऽ 12 बीघामे लगै छलै मेला, ओहिमे प्रदर्शन होइ छलै कि एहन एहन किसिमके माछ छै तऽ अहाँके कोनो प्रोग्राममे होइ छलै, प्रजातन्त्र दिवस छलै अथवा राजाके जन्मोत्सव होइ छलै ओहि टाइममे। तऽ ई जगह तऽ जलाशयके लेल तऽ खूब प्रख्यात छै, सैकड़ोके तादादमे छै अहाँके ताल तल सब पोखरि सब छै, प्रोडक्शन किया नहि भेल? प्रोडक्शन तऽ भऽ रहल छै। एखन पहिले किछु दिन पहिले तब तऽ किछु दिन पहिले जनकपुरमे लोक माछ नहि भेटै छलै, एखन जिते जिते माछ भेटै छै बजारमे, जिते जिते हाथके जगह भेटै छलै। माछ नहि छलै वला बात जे छै पहिले 5 वर्ष पहिले इंडिया सब होइ छै, लेकिन 5 वर्ष अहाँके देखै छी जे एहिठाम जिते जिते माछ बिकाइ छै। भऽ रहल छै, चेंजिंग भऽ रहल छै। एके बेर जादा नहि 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 अहाँके अपनो नहि भेल। एकटा चीज अपने अपने हमरा एकटा जवाब मात्र अपने मोहन ठाकुर आ हरिनारायण के बीचमे एलसा झा था, एलसा झा ओहि पार्टीके उम्मीदवार छथिन जे पार्टीके संगठन अछि, ओ एलसा झा कब तक? एकटा बहुत छोट बात छै, एग्जाम्पल दै छी। एकटा गोलाकार विश्वतपन बोले है ने, लेकिन एकटा गोलाकारके लेल अहाँके एकटा बिन्दुके आवश्यकता छोट चीज छै, बहुत इम्पोर्टेंट छै परिधि बिन्दु छै, हुनका सबके बीचके सेंटर पॉइंट। मोहन ठाकुर वोट मोहन ठाकुरके वोट हमरा मोहन ठाकुरके हमरा वोट काटनाइ हमरा कोनो आवश्यकता नहि। हम बार बार हुनका लेल हमरा कतेक बेर हम कहि रहल छियै कि मोहन ठाकुर एकटा लेजेंडरी भऽ गेल छथिन, हमरा सबके लेल बहुत इज्जत दै छिन, लेकिन ई उमेरमे जे कोइ भी हुनका अखन प्रतिनिधि सभा एलै हुनका छनौट कऽ के देलकै ने, ओ सबसँ हुनकर भक्त नहि छी कहै छियनि अथवा हुनकर आदमी नहि छनि। मोहन ठाकुरजीके अखन तकमे हुनका करऽके की छै, अपना सबके अब नेक्स्ट अथीमे राष्ट्रपति तक पहुँचाबै छलै। अखन तऽ हुनका सङ्गमे की करैवला हुनका पठाबै छै, हम नहि बुझै हुनका प्रेम करै छनि हुनका आदमीसँ। हम एहिठामसँ कहि रहल छी, झूठ मूठके हुनका इंगेज केने छै, हुनका हम भी नहि देबै, लेकिन हमर विश्वास आ जनता चेंजके लेल हुनका हरेबै नहि, हुनका राष्ट्रपति तक बनाबैला हमरा सबके सोच है। हमर पार्टीके जानतै कि हुनका ओ सम्मान बक्स आयल ई चीज हुनका लेल सुटेबल अखनके नहि छै। जे बात चुनाव पहिले अपने राष्ट्रपति के तैयार नहि छी व्यापार व्यवसाय पर सेम ओ तऽ व्यापार एक प्रतिस्पर्धा हमरा राजनीतिमे तऽ सब चीज होइ छै, व्यापार व्यवसाय राजनीति व्यापार व्यवसाय नहि होबक चाही, ई सेवा मात्र रहक चाही। 5 दल 2 दल सब ओ पुराना ट्रेंड छै। अपने संगे 5 दिनमे केओ खोज नहि अपना सब नहि बिल्कुल भी नहीं, नहीं तो पुराने पार्टी में ज्वाइन की कहीं आने अब सर्टिफाइड तऽ पार्टी नहि पार्टी पार्टी एकटा अम्ब्रेला छै, लेकिन ऐसा के बहुत बड़ा खुशनेस। तकर बाद एकटा चीज अपने कहू, महिला उम्मीदवारके रूपमे अपनेके केहन अनुभव अखन देखै? हम अखन अगर जे अपनेके समय बाँकी बात रहै ओ छोड़ि कऽ अखन देखिके अनुभव केहन? पहिला तऽ बहुतो उम्मीदवार, बहुत क्षेत्र एहन छै जे महिला उम्मीदवार देने छै, महिला उम्मीदवार से नहि प्रतिनिधि सभामे। हम अपना आपके बहुत भाग्यशाली मानै छी कि एक तऽ हम एहिठामके हमरा जे फोन अइ से हमरा तराइते मने छै, हमरा अपन जगहके हम बहुत खुश छी। हमरा केओ मरीजो कहै छी तऽ हम बहुत खुश छी, कियाकि यस हम छी, हम काबिल नहि छी तैसे मरीजी से मरीजी बहुत काबिल छथिन, एकटा ई बात। आ दोसरमे हम महिला भऽ कऽ जब हम अपना आपके हम खुद जाउ नहि करने छै, हमरा चॉइस छलै बहुते, लेकिन हम छानलियै अपन धर्म, कियाकि जब अपना जब हमरा राजनीति करऽके सोशलिस्ट सब हमरा पॉलिटिशियन तक आबऽके ई यात्रामे हम अपन धरतीके छानल जे मातृभूमि जहाँ हम जन्म लेने छी। तऽ एहिके यात्रामे ई नहि छै कि सहज छै। हम तखन कहऽ न चाहै छलियै नेपालके पॉपुलेशन रेट मेलसँ ज्यादा फीमेलके छै, तैयो अखन तक फीमेल 36%मा, जबकि 50% होबऽके चाही ओहिसँ ज्यादा, कियाकि पॉपुलेशन रेट देखिए ओहि अनुसार कन्ट्रीका। तऽ अपना सबके एक तऽ बैरियर बेसी छै, तऽ कास्ट सिस्टम सेहो बैरियर छै, अपना सबके कल्चरो एक किसिमले एक किसिमसँ बैरियर छै। तऽ सहज तऽ हाम्रो छलै आ नहि छै, एखन बहुत कुछ छै कि हुनका पार कऽ कऽ हमरा जाइके छै, लेकिन हम बहुत खुश छी कि एटलीस्ट हम स्टैंड लेलियै। हमरा बाद जतेक सपना सब कुण्ठित होइ छलैए, घरमे ताला बन्द होइ छलैए अथवा कोनो चीजमे अङ्कुश लागल छलै, ओ हमरा बादसँ खुलि जेतै। हालाँकि राजनीति हमेशा गन्दा नहि होइ छै, गन्दा करैवला आदमी सबके कनि साफ सुथरा करब, राजनीति सेवा छै, ई शुद्ध होबक चाही, ई सेवा होबऽके चाही। तऽ ई सिद्धान्त लऽ कऽ चलै चलै छी तऽ अपना आपमे बहुत गर्व महसूस होइए कि ई सिद्धान्त हम अपन ठामसँ लऽ कऽ चलै छी। बहुत गोटाके सपना लऽ कऽ हम चलै छी। हमरा एहन जते भी महिला छथिन हुनकर सबके हम सपना छी र हम आशीर्वाद दिनुहोस्। बहुत बिजी छली, ओहिमे से समय हमरा सबके लेल निकालली अपने। आ बेस, तऽ अखन जे अपने समय देली हमरा सबके लेल, ओहिके लेल हमसब धन्यवाद देब अपने जे एहिठाम आबि कऽ हमरा सबके समय देली। आ अपने जे चुनावी प्रचार प्रसार अपनेके तीव्र होइ, जनता अपनेके दिस रुझान बढ़ाबै छै, हमरा सबके शुभेच्छा रहत। आ ई छलथि है एल्सा झा, एकीकृत शक्ति नेपाल पार्टीसँ महोत्तरी निर्वाचन क्षेत्र नम्बर 3 के प्रतिनिधि सभा प्रतिनिधि सभा सदस्यके उम्मीदवार छथि। आ हिनकर जे आइके बहुत अपन जे एकटा जे पीजीके जे हिनकर जे शेड्यूल छलनि हेँ, किछु समय हमरा सबके निकालिके देला आबैके लेल हिनका हम बहुत बहुत धन्यवाद बताबैत। आ अखन हम संजीत सेहो देबाक आज्ञा टीवी हाम्रो तरफसँ।